जा। केरा लेबो, केरा केरा लेबो, केरा लेबो, केरा। नया नया गाछी में तोड़ला केला छै। केरा नया नया केरा छै। ओ केरा हां केना छै? हरियर केरा छै ने, देखै छ हरियर छै ने। कहलिए केना छै? दर्जन दर्जन ए केना छै? 1 रुपये किलो केरा छै। 1 रुपये किलो? एते महंगा? महंगा तोरा बुझाइ छ? अरे तो महंगा नहीं छै, केरो देबै तो 5 हो। एहन केरा एहि दुनिया में मिलतो कतौ? ओहने केरा पूरा गाछी से तोड़ला के तोड़लियो। काल्हि तोड़ला? चले तोड़लियै ना। लागै छै कहिया ओहिमे की कहाँ लागल छै। ए की लागल छै? ले ठीक छै, कोनो 2-3 किलो लेबै, कते टका लेबै? 2-3 किलो के हो। हम बेसी पढ़ल लिखल नहीं छी बुझला, मैट्रिक में 2 बेर फेल भेलियै बुझला। सब बढ़िया छै। हाँ तऽ वएह कहलियै बेसी पढ़ल लिखल नहीं छियै तऽ 1 रुपये किलो से 2 किलो लेबह। हाँ वएह कह ने क्या टका? 4 आना दए दो ने तऽ तोरा 6 रुपया देबऽ। 4 आना ओ अरे तेरे जब कहै छै 5 टका फाजिल जा रहल। तू पढ़ल छह? हम पढ़ल छै ने, सएह कहलियै। तू तऽ लगै छह जे पढ़ले लिखले जकाँ। हाँ पढ़ल छै। नर्सरी क्लास में 4 तक फेल भए गेलियै आ 12 में जाके छै ने भरि तक चलि गेलियै। नहि तबो बहुत पढ़ि लेलियै हम। तू तऽ हमरो से बेसी पास। बहुत कहल देबह? देबै ने, बेचैए लेल छै। भोर से एकोटा ने गर्मी में कहलियै केरा बिकतै, केरा बिकिए ने रहल छै। भोर से बिकतै केना के? आब गर्मी महीना में तऽ पसीना चुबै छै, केरा लागल केरा गर्मी में बिकतै? केरा गर्मी में नहि बिकै छै। कथी बिकतै तऽ से कहब ने। आइसक्रीम बिकतै। आइसक्रीम आर ठंडा चाही लोकके। अरे ठीके ठीके कहलक। केरा गरम होइ छै? गर्मी नहि होइ छै, उसै नहि दै छै देहमे। ए लए तऽ हम काल्हिसँ आइसक्रीमे के व्यापारी करबै। केरा देबह? केरा तऽ लए ने, जोड़ि कऽ लए ने, लए केरा तऽ बहिनियो भए जेतै हमर। तहन निकालऽ ने, दै छै ने 5 टका। लए ने, लए ने, रुपैआ देबह तब ने देबह। दै छै, भागि जेबै देखै छै कते कते। हँ 10 गो बेगरा छै हमरा, बुझलक कि नहि? हमरो छै 12 टा, 12 गो भए गेलै। की करबै धियापुता घर बनेबै। ई देखत कए गो हेतौ? ई भेलै कएटा? 4 आना के भेलै। 4 आना के? हँ। एहिमे से 4 गो निकालि लेबै? 4 आना के भेलै, 4 आना देबै तऽ एते भेटै। निकालि लेबै तऽ बेसी हेतै ने? नहि हेतै बेसी। और दिअ पड़तै? 12 टा धियापुता छै, की कहबै? की कहबै? हे एहि रोडमे देखै छै कते गर्मी छै। हमरो 10 टा बेतरा छै, बुझलक कि नहि? हँ यार लाबऽ ने कनि। हे वएहमे भए जेतौ। 4 आना के 5 टका देबऽ ने? यार दह ने। हो 5 टका के केरा देखऽ तऽ 5 किलो तोरा दए देलियौ। नहि पढ़ल छै तऽ तोरा मन जे फेकिए लेबै ने। हमहूँ एहिना केलहुँ। 1टा 2टा 3टा 4 टा ने। 4 गो छै देखऽ। ई 4 गो जे हटा देबह तऽ 2 गो आ 6 गो आ ई 6 गो आओर 12 गो भए गेलै। एक 12 गो नहि भेलै तऽ गलतिए करि लै छै। लाबऽ ने, लाबऽ ने, 2-3 टका लाबऽ ने। 12 टा धियापुता छै, 2-2 पैसा लाबऽ ने। आओर दै छियै, निकालऽ ने, लाबऽ लए। आओर लेबऽ काल्हि जे छै? हँ बर्फ लए कऽ आइसक्रीम लए कऽ अपने चलि आबै छै। पैसा लाबऽ ने, बर्फ आइसक्रीम बादमे, तऽ पहिले पैसा लाबऽ ने ओझका। लए ने, लाबऽ, 5 टका लाबऽ। ए कए टका छै? 20 रुपया भेलै। 20 रुपया छै? हँ लाबऽ ने, निकालऽ ने। ई कते छै? 5 टका छै। 5 टका छै ई। हो 20 रुपया काल्हि देने रहे, दोसर रंग रहे हो, ऐसे नमहर रहे। ई लबका छै, आइ काल्हि छापा ले हमरा सरकार जे छै ने पहिने भेज देने रहे। तोरा नहि भेजलक? हम चलै छऽ, बुझलियै ने। हे सुनऽ कहै छऽ, हमर बौआ 10मा में पढ़ै छै, SLC के परीक्षा अगिला साल। हमरो सर इंजीनियर करि रहल छै, बचिया छै धियापुता एकटा तऽ। अच्छा से बात बुझि गेलियै। एहिमे जे गड़बड़ हेतै ने हिसाब? नहि हेतै गड़बड़। सुनऽ ने कहै छऽ। हँ ने। गड़बड़ जे कहीं भए के हाँ। काल्हि हम आइसक्रीम लए के एबै ने ठीक छै। तऽ ईमानदारी पर या तू अते रहियो हम बौआ से जाइ छी। एते रे हमर घर उ छै। क्या घर छौ? हां उ होतबा। ठीके घर से ओकरा से तू आया काल्हि या पर की हेतै। हेतै। आब तू कहला ने तऽ आइ से केरा बंद आ काल्हि से काल्हि से सब छै ने। हाँ ले जाइ छियौ। ठीक छै। ए, चल ठीक छै। केरा लेबहो, केरा, केरा लेबहो।